जँ अहाँ मैथिली फिल्म आ कि गीतक लवर्स छी तऽ कने हँसियौ ने सजनी गुलाब कहैया वा फेर तीर चला कऽ नैना के कोरसँ गीत अवश्य सुनने हैब। बर्ख 1999 में आयल मैथिलीक एकमात्र ब्लॉकबस्टर फिल्म सस्ता जिंदगी महग सेनुरा के गीत लमसम 25 वर्ष बाद आइयो मंच सभक माध्यमे सुनल जा सकैत अछि। मने ई गीत सभक संग ई फिल्म तेहन ने हिट भेलैक जे एखन धरि एकरा द्वारा पारल गेल सफलताक डरीर के कोनो दोसर फिल्म नांघब तऽ दूर छुबियो नहि सकल अछि। एकरा एना सेहो कहि सकैत छी जे एहि फिल्मक सफलता मैथिलीमे फिल्म निर्माणक मार्ग प्रशस्त केने छल। फिल्म उद्योगसँ जुड़ल लोक खास कऽ मैथिल समाजके स्पष्ट मैसेज देने छल जे मैथिलीमे सेहो फिल्म बना सफलता गढ़ल जा सकैए। असलमे मैथिलीक दृष्टिए सस्ता जिंदगी महग सिनूर एहन फिल्म छल जकरा बिसरल नहि जा सकैए। मुदा की अहाँके एहि फिल्मक राधा मोन अछि? हाँ, वएह राधा जकरा पर मोहित भऽ फिल्मक अभिनेता कृष्णा अर्थात ललितेश झा गुलाबक लाथे हंसबाक आग्रह करैत देखल गेल छलाह। जाहि राधा के एहि फिल्म में नैनक कोर सँ तीर चला प्रीतिया डोर में बान्हल जा रहल छलैक, कि ओहि राधा मने सुपरहिट मैथिली फिल्म सस्ता जिंदगी महग सिनूरक लीड एक्ट्रेसक मूल नाव धरि अहाँके स्मरण अछि? खैर कोनो नहि, चलू एहि वीडियो में हम अहाँके कहै छी जे एहि फिल्मक लीड एक्ट्रेसक नाव की छलै, संगे इहो कहब जे ओ हीरोइन आइ काल्हि कतऽ छथि। मुदा ताहिसँ पहिने नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हम छी अक्ष। सस्ता जिंदगी महग सिनूरक राधा मने फिल्मक लीड एक्ट्रेसक मूल नाम स्वाति आनंद अछि। स्वाति गैर मैथिल छथि आ मध्य प्रदेशक उज्जैनक रहवाली छथि। स्वाति भारतीय टीवी सीरियलक एकटा स्थापित अभिनेत्री छथि। विभिन्न टीवी सीरियलक माध्यमसँ हिनक पहचान घर घर में बनल अछि। अहाँ मोन पारू श्री कृष्णा धारावाहिक चित्रलेखा, शक्तिमानक सुनंदा, कसम से सीरियल के राशि रणवीर वाली, टीवी स्क्रीन पर ई सबटा किरदार निमाहा वाली स्वाति आनंद छथि। एकर अतिरिक्त पवित्र रिश्ताक मंजू मने मंजूषा विनोद करंजकर, कुमकुम भाग्यक मिताली भाभी मने मिताली मेहरा आ नागिन सीरियल के ख्याति पारेखक किरदार के बिसरि सकैत अछि। एहि सब किरदारक बले स्वाति भारतीय टेलीविजन इंडस्ट्री में एकटा अहिगर नाम बनि चुकल छथि। आ हमरा अहाँके लेल गौरवक गप ई जे वएह स्वाति सस्ता जिंदगी महग सिनूर फिल्म में लीड एक्ट्रेसक भूमिका निमाहने छली। अपने लोगन के ई वीडियो केहन लागल से नीचा कमेंट बॉक्स में जरूर कही। अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमराक पाछासँ सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।